ई चश्मा अछि। भले ही पहिले लोक प्रायः चश्मा नहि पहिरै छल आ कतेक गोटे फैशनके रूपमे चश्मा पहिरै छल, लेकिन आइ काल्हि जे देखबै बच्चा होइ, वृद्ध होइ, युवा होइ, सब गोटे चश्मा पहिरै छथि। एकर पाछूके कारण आँखिके समस्या बताओल जाइत अछि। आँखि किया समस्या होइत अछि, ओकर पाछूके कारण भले ही कतेक कहत जे मोबाइलके भरि दिन लोक चलबैत रहै छै ताहिके कारणसँ, एकर अतिरिक्त भोजन सेहो हमरा सबके कारक भऽ रहल अछि। तऽ कोन एहन भोजन करी जे हमरा सबके आँखिमे इजोत बढ़ा सकै? ल्यूटिन, जेक्सेथिन, ओमेगा 3 फैटी एसिड, विटामिन सी आ विटामिन ई सँ अत्यधिक खाद्य पदार्थ आँखिक सुरक्षाक लेल विशेष रूपसँ फायदामन्द अछि। ई पोषक तत्व आँखिक उमेरसँ सम्बन्धित दिक्कतके वा ई कही जे दिक्कतमे नजरि कम होबऽके खतरासँ बचबैत अछि, तहिना मोतियाबिन्द सेहो होबऽ नहि दैत अछि। गाजरमे बीटा कैरोटीन अर्थात विटामिन ए अत्यधिक मात्रामे पाओल जाइत अछि, जाहिसँ आँखिक रोशनी तेज होइत अछि। विटामिन ए आँखिक रोशनीके बढ़िआँ करऽमे सहयोग करैत अछि। अल्हुआ सेहो बीटा कैटरिनक बढ़िआँ स्रोत मानल जाइत अछि। एहिमे शरीरमे विटामिन ई के कमीके दूर करैत अछि। तहिना हरियर पत्तावला तरकारी सेहो बहुत प्रभावकारी होइत अछि। खास कऽ पालक, मेथी, केल आ कोलाड ल्यूटेन आ जेक्सेथिनसँ भरपूर होइत अछि, जे रेटिनाक रक्षा करैत अछि आ अहाँक आँखिपर डायरेक्ट पड़ऽवला हानिकारक प्रकाशके फिल्टर करैत अछि। एहिसँ अहाँक आँखि सुरक्षित रहैत अछि। सालमन, टूना, मैकरेल ओमेगा 3 फैटी एसिडके बेहतरीन वा ई कही जे बढ़िआँ स्रोत रहल अछि, अर्थात फैटी माछ जे अहाँक आँखिके समग्रमे इम्प्रूव करैत अछि। नट्स आ बीज, बादाम आ अखरोट आ सूरजमुखीक बिआ ओमेगा 3 फैटी एसिड, विटामिन ई आ जिंक प्रदान करैत अछि, जे अहाँके आँखिके उमेरसँ जुड़ल कोनो प्रकारक दिक्कत अछि तकरासँ बचबैत अछि। तहिना समतोला, अंगूर आ नेबो विटामिन सी मे सी अत्यधिक रहैत अछि, जे एकटा एहन एंटीऑक्सीडेंट अछि जे उमेरसँ सम्बन्धित नजरिमे होबऽवला समस्याके रोकैत अछि।